पाइयो नहि दऽ रहल छै। हँ, आ परिवारके हम कतऽसँ दबाइ करेबै? हँ, आ कमेने छलियै सेहो नहि पाइ दै लए चाहैत रहै छै मालिक। हमरा तऽ एते टेंशन होइत रहैए से नहि कहै, मगर एहन मालिकके ने हम देखलहुँ हन। होइ छै ने भाइ, बगरतामे दऽ देलक, से ने हमरा देलक हन। हे भगवान, हे भगवान, भगवान हमरा ले चल भगवान। ऐसे निक, ऐसे निक मर जैती से निक। हे भगवान, खोखी करते करते प्राण छूटल। आराम नहीं है? नहीं। परेशान। आराम नहीं है। कनियो ने आराम ये? जे हो दवाई रहले से हो दवाई खत्म हो गेलै, आ दवाई ही नहीं है से। सरिया के लो, सरिया के लो। कहलो दवाई ले कहलिए यहाँ। की कहै छी, हमरा मालिक से पाइ मंगलिए, नहि देलकै मालिक पैसा, तऽ कतऽ से हम दवाइ आनि दू? मालिक दवाई नहीं, पैसा नहीं देलक? नहि देलक पैसा। हे भगवान, हम मालिक पैसा नहीं देलकै तऽ दवाई कतऽ से अतै? आराम करू, आराम कनी। हाँ। एना करू, हमरा भाई के फोन लगा, हमर भैया कुछ उपाय करते पैसा करके, ना तो हम मर जा। अच्छा ठीक छै, लगा दै छी। हेलो। हाँ जीजाजी। बहुत बड़ा मुसीबत में हम पड़ल छी। की कहलियै? अहाँ बहिन के बहुते तबियत खराब छै, बचे वाला उम्मीद नहीं छै। तबियत खराब छै हमरा बहिन के? ए तोरी में, कहिया से यौ? आइ करीब 15 दिन भऽ गेलै हन, 15 दिन से तबियत खराब छै। आइयो कोनो बढ़िया डॉक्टर से नहीं देखेलियै? कतौ से देखैयै, पाइ कौड़ी तऽ छै ने। सेहो पाइ काम केने छलियै, सेहो मालिक हमरा पाइ नहि दऽ रहल छै। तेँ अहाँके हम फोन केलहुँ हन, किछु मदद अहाँ कऽ दितू हमरा। अच्छा, हम घर पहुँचै छी ने, एहिके बाद हम जे छै से अहाँके नहि हैत तऽ पैसा लऽ कऽ परिवारसँ तब जा कऽ हम अबै छी। ठीक छै, राखै छी। भैया की कहलक, की कहलक भैया? कहलकै हम आबै छी, करो मदद। कहलकै भैया आबै छी? हँ। हे भगवान, एहन भाई सबके सबके तऽ एहन भाई। कखन गेलखिन दूध लाबे ला से अखन तक नहीं एलखिन हँ। आँय, दूध लऽ के अयथिन तब ने हम चाय ताय बना देतियै। आ अयथिन आ हड़बड़ाय लगतै, कहते जल्दी जल्दी नाश्ता बनाओ, हमको लेट हो रहा है। दूध लऽ के अयतै तहन ने चाय बना के देबै हुनका। कहाँ गेलहुँ ये? हलिया दूध लिअ। हाँ हाँ, अयलो अयलो। कहलहुँ अहाँ घबराउ नहि, हम आबि रहल छी पैसा लऽ कऽ, नीक डॉक्टर पासमे लऽ जेबै हम, बुझलियै? ओहि लए कोनो। कहाँ दूध है यौ? ठीक, राखू। कतऽ रखली दूध? ए, दूध हाँ, लिअ, जाउ जल्दी। की चाय बात बनाउ। बहुते हड़बड़ायल छियै? अरे की कहू अहाँके, घुसकी के बहुत ज्यादा तबियत खराब छै। ओकर बर फोन केने छलै हन, कहलकै जे किछु पाइ रुपैआके जरूरत यऽ जे किछु चला दियौ। बुझियौ, एते दिनसँ तबियत खराब छलै हन आओर ओकरा घरमे रखने छलै हन। एते दिन पहिले कहितै तऽ पाइ रुपैआ नहि दैतियै? कोनो नीक डॉक्टरसँ इलाज नहि करेतै? एनाहितेमे मारि दै छै लोकके लोक। तऽ की करियै हम? हम की करियै? मन खराब छै तऽ। अरे जे पैसा देने छलहुँ 10,000 रुपैआ से दियौ, लऽ कऽ जेबै जे छै से ओकरा डॉक्टरसँ इलाज करेबै। नहीं है हमरा पास पैसा। अरे कले माथा चाटै छी? देखै छियै बड़ बीमार छलै हन, अगर हम अहाँ नहि देखबै तऽ ओकरा के देखतै? हैं, कते आशासँ फोन केलकै हन ओकर बर। अच्छा, ओकरा बर बीमार पड़े है तऽ अहाँके बड़ चिंता रहै है? आँय, ओकर से कथी ला है? ओकर से नहीं पूर्ति करतै? ओकर से इलाज नहीं अरे करेतै? ओकर कद काठी देखै छियै, कद काठी ओकर की छै? ओकरा काम काज कतौ मिलै छै? हैं, कतौ काम काज ओकरा नहि मिलै हाँ छै। तऽ नहीं मिले है तऽ हम पैसा उसा नहीं देब, हमरा पास पैसा उसा नहीं है। तो अलगे बता छै। बुझक, हम कहलियै ओकरा फोन केलियै जे डॉक्टर पास मे लऽ जाउ, इलाज करी, कहै छै पैसा नहि छै। ये कहाँ गेलियै? अरे हम ओतऽ पैसा मांगै छी, अहाँ आबि कऽ अपना काजमे लागि गेलियै। दियौ ने पैसा, ओकरा कहने छियै कोनो नीक डॉक्टर पास लऽ जाके इलाज करेबै, और अहाँ नहीं, अहीं के कहै छी, मसून जकाँ अपना काजमे लागल छी अहाँ। पैसा अहाँ देले छलियै, ओ खर्चा भऽ गेलै। हमरा से हिसाब बरी नहीं कहि दै छी। खर्चा भऽ गेलै? हाँ, खर्चा भऽ गेलै। अरे हम तऽ घर के सबटा राशन आनि कऽ देने रहै छी। हैं, दैते छी अहाँके घर के सबटा राशन आनि कऽ, हर चीज आनि पूर्ति करते करै छी। ओहि दिन 10,000 रुपया रखै ला नहि देने छलियै हम, तऽ घरमे खर्चा केना भऽ जेतै? खर्चा भऽ गेलै, नहीं छलै पैसा, खर्चा कऽ लेली, बात खत्म। एक सेकंड, ठंडा दिमाग से पहिले सुनू, पहिले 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 सुनू ने। अरे यार, ई बाते नहि सुनि रहल छै। अच्छा देखियौ, आइ बाबू मायके ओहि समयमे अगर पाइ रुपैआ रहितै तऽ ओकरो कोनो नीक घरमे शादी बियाह करितै। नहि छलै हन ताहि दुआरे तऽ ओहन घरमे शादी बियाह ओकरा केलकै। आब ओ अगर परेशान परेशानीमे छै तऽ हम अहाँ मदद नहि कऽ सकै छियै? भाय भौजाइ मदद नहि करै छै? हैं नैहर लोकके कथी लए होइ छै इएह दुआरे ने होइ छै कि बेर कुबेरमे नैहर पर ई तऽ हमर बाते नहि सुनै छै हमर दिमाग नहि खाओ कहि दै छी हमरा पास पैसा ले तऽ कतऽ से दिए पैसा से कहू तऽ नहि देबै अरे पैसा देलियै रखे ला खर्चा भऽ गेलै ठीक छै अहाँ अगर नहि देबै तऽ कोनो बात नहि छै जाइ छी हम दोसरे ककरोसँ लऽ कऽ लऽ जाइ छियै डॉक्टर पासमे इलाज करेबै हम ओकरा छोड़ि नहि सकै छी ई बर्तावा एकर बहिन के जे फोन आवे है तो 10,000 दिया 5,000 दिया कथी है एत धर्मशाला छै हैं एत तो अपन जिंदगी लोग के मुश्किल से कटे है और हर घड़ी बहिन के जे तो पैसा देवेला मोरे है जरे है दुनिया है अहाँ के कौन लेना देना है पैसा तो हम रखले छिए हम तो जान के पैसा नहीं देलिए आ देखे छिए मर्दावा कतऽ से व्यवस्था कऽ के बहिन के इलाज कराबे आब बहिन छै तऽ कोना नहि व्यवस्था करियै केना नहि करियै आँय? ओकरा के छै जे ओकर मदद करतै बेचारीके बुझेलै जे नैहरमे भाय ओहि तरहके यए ताहि दुआरे नहि हमरा फोन केलकै आँय? आ हम नहि मदद करबै तऽ के करतै के करतै ओकर मदद ए दाइ आबो आबो इम्हर की हाल समाचार यौ ठीक छै खा लिअ एकरा पकड़ू अच्छा नहि कान नहि कान नहि कान नहि कान एते तबियत तोरा खराब छलो हन तू एको बेर किया ने फोन कऽ कऽ हमरा कहले बताइ कहीं के नहि तन लोक मजबूरी में रहै छै तऽ नैहर फोन नहि करै छै भाय भौजाइ के नहि करै छै आइ जहन तोरा 15 दिन भऽ गेलो तब जा कऽ आइ तू फोन केले हन अहाँ केहन छी यौ एको बेर हमरा कहाँ फोन कऽ कऽ अहाँ कहलहुँ पहिले आइ जाकऽ जहन बुझलियै जे एकरा नहि कतौ ठीक होइवला छै तब जाकऽ अहाँ फोन केलहुँ देखक तऽ कते बीमार एहि छै दुआरे नहि फोन केलहुँ हम कहलियै कनि मनि दवाइसँ ठीक भऽ जेतै कथी कहै नहि भेलै ठीक तो फोन केलहुँ हन तब फोन केलहुँ हन इएह तऽ गाँव घरमे छै कि पहिले जे छै से कनि मनि तबियत खराब भेल तखन लोकके नहि देखेलक आ जब खूब हालत खराब भऽ गेल जहन डॉक्टर लाख 2 लाख मंगलक तब जाकऽ पेशेंटके लऽ जाइ छै बीमार जखने लोक पड़ै छै हल्का फल्का मन खराब भेल तखने लोकके इलाज करेबाक चाही भैया लाज के चलते नहीं फोन करे छलियो कहै छलियै भैया के केना सबटा बात कहिए फोन कऽ कऽ के अरे सासुर में तऽ दुख तकलीफ होइबे करे छै के छै हम के छियौ भाय छियौ तोरा तऽ भाय के कहै में लाज लगतै के भैया छोटका छोटका कोनो कोनो बात होइ है तऽ सबटा बात तऽ तोहरे कहै छियौ कोनो बेर विपत में आइ माय बाबू रहितै तऽ हमरा ओते टेंशन नहि रहितै कोनो बात होइ छलो माय बाबू अपन तोहर जे छै से पूरा करै छलो हन कोनो तरह के कमी आइ माय बाबू नहि छै तऽ जिम्मेवारी केकरा ऊपर छै भाय भौजाई के ऊपर छै ने जब देखलिए कोई आय उपाय नहीं है तब जाके हिनका कहलिए भैया के फोन कर दू न तऽ आब मरि जाब नहीं बचब ना ई सब गलत बात छै एना में तऽ तू सब जे छै औचिया काटि कऽ मरि जेबै हमरा सबके पतो नहि लागत आइ तू कहली तब जाके नहि पता लागल हमरा हम तऽ काम काज पर रहै छी चलू जे छै तोरा जे छै से डॉक्टर पास में लऽ जेबो अखन इलाज करेबो भैया बुझली आब नहीं बुझाइए जे बचब कतऽ देखबै छी एकरा यौ इम्हरे देखा रहल छियै बाजारे में बाजारे में देखबै छली तऽ एना करू अहाँ नीक डॉक्टर पास में एकरा जे छै से लऽ चलू आ तऽ डॉक्टर लग पहुँच कऽ हमरा फोन करब बुझलियै ठीक छै डॉक्टर लग पहुँच कऽ फोन करब जे छै से हम एबै आ जे जेना रहतै बात हेतै कि हमहूँ चलू साथे साथे चलती तऽ ठीक रहती हले हले ई पाइ राख देखी हम जे छै से तुरन्त 10,000 रुपैआ लेलियै हन एगो सौ आ हम कहलियै कि जे अथी कऽ 10,000 रुपैआ यऽ बुझलियै जे घटतै ओहो पाइके व्यवस्था हेतै पैसा लए नहि कोनो दिक्कत कर ये शरीरसँ बढ़ि कऽ पैसा छै इंसानके सबसँ बड़ा धन सम्पत्ति ओकर शरीर छै ले राखो आ चिन्ता कनिको नहि करतै हमर बहिन ठीक छै बढ़िआँ डॉक्टरसँ देखेतै समय पर मे दबाइ खेतै आ जे चीज परहेज करै लए कहतै से चीज परहेज करतै भैया हँ चल ना तू हो तू हो चल ना ठीक छै तऽ चल जा एगो रिक्शा नेने आउ तोरा अखने हम कोनो बढ़िआँ डॉक्टर लग लऽ जाइ छियौ आ बढ़िआँ डॉक्टर लग तोरा हम इलाज आइए कि आइ करबा दै छियौ मैडम ई तऽ जमीन के कागज छै की करबाक छै एकरा कहलहुँ जते जमीन जत्था छै जते सर संपत्ति छै ने ओहिमे आधा हिस्सा हमरा नाम कऽ दिअ केहन बात बजै छी मैडम जे सम्पत्ति अहाँके अछि से अहाँके घरवलाके भेल आ जे घरवलाके छै से अहाँके एहि दुआरे के दुनू आदमी पति पत्नी छी आँय कोनो तलाक थोड़े करबाक अछि वकील साहब अहाँ हमर घरवला के नहि चिन्है छियै बुझलियै अरे कखनी की करतै कोनो ठीक नहीं है कनियो ओकरा बहिन हिया खर खर कहिए त पाई लेके दौड़ जाए है कनियो ओकरा कुकुर कुछ होए कर खंदार के त पैसा लेके दौड़ जाए हमरा ई बात के डर होय है कि काल्हि जाके ई जते जमीन जथा अपना बहिन बहिन के नाम नहीं कह दे ताहि दुआरे सोचे छी कि हमरा हिस्सा में जते जर जमीन है से हमरा नाम कह दिया ओकर हिस्सा के जर जमीन ओकरा नाम कह लेकिन दिया हुनका ओकर जर जमीन केकरो के? हँ हँ हिस्सा के केना नहि करबै जर जमीनी बाबू ओतऽ से लऽ कऽ आयल छलै ने बाबू ओतऽ से लऽ कऽ आयल छलै ने आँय बुझहक हम गेलियै एतऽ जे छै से बहिन बहिनोइ ओतऽ आ एतऽ जाकऽ चट सँ अहाँके बजा कऽ ई शुरू कऽ देलकै ड्रामा कथी लए बजेलक अहाँके यौ हमरा बजेलथि, जमीन के कागज सब देलखिन आ कहै देख छथिन। लिअ, ई सबटा जमीन के कागज सब अटैची में से सबटा निकालि लेलकै। ई सारा जमीन के कागज सब निकालि लेलकै। केकरा से पूछि कऽ निकालिए जमीन के कागज सब? कला ने निकालबै आँय? ई की अहाँ हेतै? बहिन बहिनोई के लिए मरै छै ना, तऽ जाउ बहिन बहिनोई के लिए मरू गा। की कहैया अहाँके? ई कहै छै कि हम जते सर सम्पत्ति छै सबके दू हिस्सा में बांटि दियौ, घरवाला के नाम से अलग कऽ दियौ, हमरा नाम से अलग कऽ दियौ। अरे वकील साहब, अहाँके ई सोचबाक चाही कि पति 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 पत्नी में थोड़े बंटवारा होइ छै। जे पति के रहै छै ओ पत्नी के छै, जे पत्नी के छै ओ पति के छै, ओहिमे बंटवारा कथी ई के? बाजऽ देथिन तखन ने, ई तऽ अपने बात बजने जाइ छथिन। अच्छा, अहीं कहियौ वकील साहब जे अगर जे छै से बहिन बहिनोई अगर गरीब घर में छै, जी। अगर कमजोर छै, अगर लाचार छै, तऽ ओकरा मदद नहि करबाक चाही? एकदम करबाक चाही। तऽ ओ अगर हम मदद करे ला गेलियै तऽ एहिमे हिनका एतराज कथी के? अहीं समझैयौ एहिमे। हमरा कोई नहीं समझाओ, हम जे उचित लगले से फैसला लेलिए है। हमर हिस्सा के जमीन जता हमरा नाम कर दिया, अहाँ के हिस्सा में जे भी पड़े है सब लुटा दियो, जकरा मने तकरा दियो, हमरा कोनो मतलब नहीं। वकील साहब, ई आपसी मैटर छै, घरेलू मैटर छै, ताहि दुआरे अहाँ जाउ, एहन कोनो बात नहि हेतै। हमरो सएह बुझाइया। नहि नहि, एहन कोनो बात नहि हेतै। अरे, ई की कर रहल छै? नहि नहि, एहिमे कोनो चीज नहि भऽ सकैया। देखियौ, जे जे घरेलू मैटर रहै ओ घरेलू मैटर के बीच मे नहि अथी करबाक चाही। अच्छा, आब हम चलै छी। हमर हमर बहिन बहिनोई जे छै से कनि गरीब छथिन, लाचार छथिन। हम हुनका गेलियै मदद करऽ लए, चट जाकऽ अहाँके बजा कऽ दोसर काज शुरू कऽ देलकै। हमरा तऽ- एहन हेबाक चाही? नहि नहि, ई तऽ एकदम नहि हेबाक चाही। आ तऽ तब? हमरा तऽ भेल जे अपने छियै तें हम एलहुँ। नहि सरकार, हम रहितहुँ तऽ हम एहन हुअ दैतियै? आँय, परिवार के जे सदस्य होइ छै सबके मिला कऽ चलै छै। एहन नहि होइ छै कि अपने लए खाली जियै छै। अगर अहाँके कोइ सर कुटुम्ब मे अगर कोइ गरीब रहत, कोइ लाचार रहतै, केकरो अगर जरूरत रहतै, जरूरतमंद रहतै, तऽ अहाँ मदद नहि करबै? एकदम करबै, जे हमरा क्षमता रहतै ओहि अनुसार करबे करबै ने। अच्छा, ठीक छै, तऽ हम चली। हँ, ठीक। अहाँ सब आपस के मामला अछि फरिछा लिअ। काल्हि जाकऽ अगर कोनो तरहके बात हैत तऽ के जाकऽ मदद करत? के जाकऽ देखऽ ले आयत? उएह सर कुटुम्ब नहि एतै? 10 गो लोके से लोक लोक वाला रहै हमरा छै। उ सर कुटुम्ब से रिश्ता नहीं जोड़े के है। अहाँ कहलिए ना कि हम अपन हिस्सा जमीन जथा नहीं करबै अपना नाम, तऽ ठीक छै, हम ही नहीं जिंदा रहबै, हम ही मर जेबै। रुक जा भौजी, किया अहाँ सब झगड़ा लड़ाई कर छी? आँ, किया झगड़ा लड़ाई कर छी? आ कथी ला अहाँ फांसी लगा के मरबै? आँ, हमरा भैया पैसा देलकै ताहि के चलते। भौजी, कैसन हो गेली अहाँ? आँ, अरे गार विपत में कोई चीज हो जाइ छै तऽ लोक के सहारा नहीं रे के लोक नहीं होइ छै। आँ, हमर घर ला खत कथी के छोट है, नहीं कमाई खटाई वाला छथिन। हमर तबियत खराब छला 10-15 दिन से। कते सोचे समझे के बाद हम कहली जे भैया के फोन करियो, भैया किछु ने किछु हमरा मदद करते। तब जाके हम भैया के फोन केलिए तो भैया जाके हमरा पैसा कौड़ी देलखिन आ तब जाके दवाई बीरो करैली आ जाके हम ठीक छी। आ आइए भौजी, अहाँके पैसा लेकर के हम धनिक हो जेबै? हम खुद सोचै छलियै यऽ कि हमरा पैसा कौड़ी होते, हमर घर ला काम काज करथिन, तऽ हम जाके भैया के पैसा दिएबै। हाय, अहाँ कथी पैसा कौड़ी देब? अहाँ के पास औकात की है? आय, अरे कनियो खर खर कही है त चट से ना भैया भौजी के फोन करे छियै। कथी है, ठेका लेके रखले छियै अहाँ दुनू प्राणी के? ई बंठा, ई बहुत पोता टुनकी वाला सरादुआ कमाई ना तोरा कथी बज्जर खाइ? हमरा पाइ नहि छलै तब ने हम मंगलियै हन। हमरा शौक छै मांगै के। लिअ भौजी, लिअ। बहिन, तू कथी लए जे छै से अखन पाइ कौड़ी लऽ कऽ एलही? अखन तू दबाइ बीरो करैता, तोरा हम कहने छलियौन कि तू निश्चिन्त भऽ कऽ दीहेँ जहिया तोरा हेतौ। नहि हेतौ, नहि हेतौ तऽ नहि दीहेँ। आ तू एकरा पाइ देलही, फेर ओ पैसा चाटि जेतै। भैया, ऐसन बात है ना, पैसा के लेन देन तो होते रहे है। अगर रिश्ता एक बेर टूट जाए तो दोबारा नहीं बने अरे है। पगली, पैसा से ओ रिश्ता ही कोन जे पैसा से जुटै छै आ टूटै छै? ऐं, एहन एहन औरत रहतै तऽ ई सिर्फ पैसा के चिन्है छै, लेकिन हमसब रिश्ता से चिन्है छियै। बहिन, तोरा से बढ़ि कऽ किछु भऽ सकैया? हमरा तोरा खून के रिश्ता छै। ऐं, एक मायके कोखिसँ दुनू भाय बहिन भेल छियै। हम तोहर दुख नहि बुझबै, तू हमर दुख नहि बुझबै, तऽ केना चलतै? तैयो भैया, हम पैसा दे दिली, भौजी खुश भऽ गेलै। पगली ओना कहि के देखै कोन छल- तोरा दै के जरूरत छलौ हन? अरे, ओ तऽ पैसा चाटि जेतै। अखनो कनिको ओकरा अथी भेलै, कनिको भेलै ओकरा जे एतऽ हम जाकऽ केना एकरा जे छै से पैसा हम लऽ रहल छी एकरा हाथसँ, बड़ बीमार छै आ कतऽसँ देलक हन। जाय दहो भैया, फेर हमरा ओ पैसा इंसान इंसाने नहि होइ छै। जकरा दया नहि, धर्म नहि, कोनो अथी नहि रहल, तऽ ओ इंसान छै? एकरा सबके कनिको दया धर्म नहि छै। ठीक है भैया, पैसा दे दिली, भौजी खुश हो गेलै। आइ तो तोरा से झगड़ा लड़ाई नहीं करते। देखो तो, हियाँ तो कुल चलि आयल छलै वकील के बोला के छोड़ आ ने। बंटवारा तक चलि आयल छलै। कहलियौ, अखन तोरा कतहु नहि जाइके छौ, रहबी एतै। नहीं। बुझलही? भैया, हमरा घरे जाय दे घरे। हिनका काम पर कहलखिन हँ काल्हि से आबै ला। काम काज नहीं करती तऽ घर केना अच्छा, अगर हमरा कोनो चलतै? चीज के जरूरत हेतै तऽ हमरा फोन करिहे। ठीक है भैया। ठीक, ठीक छै, जा। ठीक है। जा जा जा, भऽ गेलै, जा। भैया, कोनो ठीक। दिक्कत हेतौ तऽ कहियो हमरा। भैया, तू भौजी से झगड़ा लड़ाई नहीं अरे करिहे, झगड़ा ठीक छै लड़ाई भैया? किया करबै दाइ? ठीक है। ठीक छै, जा। देख लेलियै दर्शक बंधु, अखनो एहन एहन औरत रहै छै जे अपन सर कुटुम्ब के कनिको नहि देखऽ चाहै छै। सिर्फ अपना जीवन जियै लए चाहै छै। ओ ई नहि देखै छै कि सर कुटुम्ब विपत्तिमे यऽ, के यऽ विपत्तिमे, कनि ओकरा मदद करियै। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। अगर सर कुटुम्ब विपत्तिमे रहए तऽ ओकरा मदद करियौ। ई नहि कि जे ई केलक हन, एहन गलती अपने सब कखनो नहि करब।